यौ सुनै छियै, बुच्ची के भूख लागि गेलै। भूख लागि गेलै तऽ कतऽ से खाना हेतै? चलू, घरे खिया देबै। घर जाके हमरा खाना उना नहि हैत बनायल, पहिले कहि दै छी। एतहिए कोनो होटलमे जाके चलू खा लै छी। सुनू, एतऽ सब 5 स्टार होटल है। कनि और आगे चलू, ढाबा पर खा लेब। हम ढाबा उबा में नहीं खायब, आइ तऽ 5 स्टार होटले में खायब। हाँ पापा, अपनो आइ 5 स्टार होटले चलू ने खाना खाइ ले। बुच्ची, एतऽ खाना बहुते महंगा मिले है, आगे चलू, खा लेब। हाँ हाँ, सब दिना रहू कंजूसे के कंजूसे। अहाँ नहि जायब तऽ नहि जाउ, हम जा रहल छी अपन बेटी के लऽ के। ये सुनै छी, एतऽ बहुते पैसा लगे है, आगे चल के चलू, खा लै छी। हे सुनू, अहाँके बाकी है तऽ आउ खाना खाइ लए, नहीं तऽ हम सब जा रहल छी खाइ लए। बिल भरे लए आबि जायब बाद में। मम्मी, देखी कते नीक होटल छै। बाप रे बा, लागि रहल यऽ कि हम तऽ स्वर्ग में आबि गेल छी होटल देख के। आइए मैम, आइए, बैठ जाइए यहाँ पे। यौ, एतऽ तऽ दुइये टा कुर्सी लागल यऽ। नहीं यौ, हम दुइये आदमी नहीं छी, हमर चिंकी के पप्पो है, ओहो आबि रहल अछि। ठीक है मैम, आप बैठिए यहाँ पे, उनको आने के बाद मैं एक और कुर्सी लगवा दूंगा। चिंकी, आ तऽ बैठ। यौ, अहाँ लग खाना में की की यऽ? मैम, आप मेन्यू में देख लीजिए, जो है सब लिखा हुआ है। ए दूर जाओ। यो, हमरा मेन्यू मेन्यू नहीं चाहिए, हमरा मुँह से अहाँ बताओ। मैम, आप पीने में लेंगे क्या कुछ? पिए में अहाँ लग की की यऽ? मैम, पीने में हमारे पास आइस टी है, lemon ice tea, peach ice tea, passion fruit ice tea, या आप शेक लेंगे तो शेक है, KitKat shake, mocha shake, Oreo shake, chocolate brownie shake. Mummy mummy, हमरा ओरियो शेक चाही। हमर बच्चा ले एकटा ओरियो शेक दऽ देबै। यो, अहाँ लग खाना में की की यऽ? मैम, खाने में हमारे पास पराठा हो जाएगा, बिरयानी हो जाएगा, पिज्ज़ा हो जाएगा और देख लीजिए मेन्यू, बहुत सारा आइटम है हमारे पास मेन्यू में। मम्मी मम्मी, हमरा पिज्जो चाही। हाँ हाँ, ठीक छै, दऽ रहल छी पिज्जो के ऑर्डर। यो, हम स्टार्टर के नाम सुनने छी, स्टार्टर की होइ छै? स्टार्टर में जेना कि चिली चीज टोस्ट भऽ गेल, नाचूस भऽ गेल, गार्लिक ब्रेड विथ चीज भऽ गेल, सैंडविच भऽ गेल, क्रोजन भऽ गेल, पॉप भऽ गेल, इएह सब होइ छै की। यौ, हमरा ई सब नहीं चाही, सैंडविच, क्रोजन, पप सब। कोनो मिथिला के चीज या तऽ बताओ। आप मिथिला के चीज में क्या लेना चाहेंगे? आप थोड़ा बताएंगे तो ही मुझे मालूम पड़ेगा। यौ, जेना लागै छी अहूँ मिथिले के छी, कखनो हिंदी में बाजै छी, कखनो मैथिली में बाजै छी। हाँ हाँ, से तऽ हमहूँ छी मिथिले के, पर की करबै, एतऽ हिंदीए में बाजऽ पड़े है। मम्मी मम्मी, देखी पप्पा एलो। ये खाना खायल भऽ गेल कि बैठले छी? ए दूर जाओ। यो, एतऽ एहन एहन खाना के नाम बतबै छै जे कहियो सुननेहो नहि हेबै। अहाँके तऽ पहिले कहने छलहुँ कि 5 स्टार होटल छै, अहाँके तऽ अपने जिद्दे जिद यऽ। यौ, एगो बात कहू? इहो छथिन ने, इहो मिथिले के छथिन, हिनके कहियो ने कुछ बना के देतै अपन मिथिला के चीज। हाँ हाँ, अपने घर छी ना, तऽ जे कहबै से बना के दऽ देतैथ। आइए सर, आप भी बैठ जाइए, बैठ के बात करते हैं, क्या चाहिए आपको, सब मिल जाएगा। मिथिला के खाना अहाँ लग मिल जाता, हमहूँ खाइए के जायब। आइए सर, आप भी बैठ जाइए तो। यस सर, आप बताइए, आप क्या लेंगे खाना में? यौ, हिनका पूछियो ने, मिथिला के स्टार्टर में की छै हिनका लग? भाई साहब, आपके पास मिथिला का कोई फेमस आइटम है? देखिए, हमारे पास तो मिथिला का आइटम अभी बना हुआ नहीं है कुछ, आप बोलेंगे तो बना देंगे। ठीक है, तो बना दीजिए। जैसे आप मिथिला के चीज में क्या लेना चाहेंगे? यौ, यदि हमरा अहाँ जे तिरकोर के तरुआ खिला देतहुँ तऽ अहाँके बड़ा नाम लेतहुँ हम। आप कैसे बात करते हैं? यहाँ तिरकुल का तरुआ किधर से आएगा? यौ, अहाँ लग नहि मिलत तऽ रहऽ दियौ, हमसब दोसरे होटल में जाके खा लै छी। आ नहीं तो अहाँ लग मिथिला के कोनो आइटम अछि नहि, हम अपन मिथिले में जाके खा लेब। ठीक है मैम, जो आपकी इच्छा। हे यौ सुनू, अपना यार कोनो दोसरे होटल में चलू, खा लै छी। अहाँके तऽ पहिले कहने छलहुँ, आगे चल के खा लै छी। नहीं मम्मी, हमरा पिज्जा खाए के ये। ठीक छै, तऽ तू पिज्जा खा ले अपन। यो, हमर बेटी के जे ऑर्डर ये ओ दुनू खिला दियो। अभी बच्ची मुझे पिज्जा बोले थे और ओरियो शेक बोले थे, तो दोनों लेके आ जाओ। हाँ हाँ ठीक छै, लऽ कऽ आउ जल्दी।